90% आदमी के टिकटॉक आईडी पर अकाउंट वार्निंग चलि अबै छै और अकाउंट वार्निंग अयला के बाद में आईडी बैंड भऽ जाइ छै। जब अहाँके टिकटॉक आईडीए नहि रहतै तऽ टिकटॉक पर कथी करबै? यदि अहाँके टिकटॉक आईडी पर अकाउंट वार्निंग चलि आयल है तऽ ओ अकाउंट वार्निंग केना के रिमूव करबै? सबसे पहिले अपना टिकटॉक प्रोफाइल के एगो स्क्रीनशॉट फोटो लऽ लेब, 3 लाइन पर टच करबै, सेटिंग एंड प्राइवेसी पर क्लिक करबै, रिपोर्ट ए प्रॉब्लम पर क्लिक करबै, अकाउंट एंड प्रोफाइल पर क्लिक करबै, प्रोफाइल पेज पर क्लिक करबै, अदर्स पर क्लिक करबै, नीड मोर हेल्प पर क्लिक करबै। अहाँ अपना टिकटॉक प्रोफाइल के जे स्क्रीनशॉट फोटो लेने छली ओ फोटो अपलोड कऽ देबै। फोटो अपलोड कयला के बाद में एहिमे कुछ लिखऽ पड़तै, dear TikTok support team please remove account warning from my profile, I will never mistake again, thank you. एते लिख के सबमिट पर क्लिक कर देबै। 24 घंटा वेट करब, 24 घंटा के बाद में अहाँके टिकटॉक वार्निंग हटि जेतै। जते भी साथी के टिकटॉक आईडी पर अकाउंट वार्निंग चलि आयल छै तऽ ओ साथी सब कमेंट में अकाउंट वार्निंग लिखू। धन्यवाद।